गर्मी ओइसे गरम दुनिया में की होइ छै। आब छौड़ा सब बाप रे बाप तोसक रे सिरक रे देखैत रही न। हाँ, सिप्पा मारैत रहै छै। आब जे सिप्पा मारतै देखै छियै केना कऽ सिप्पा मारै छै। बात करै छै कनिया कहैत रहै छै ये जाड़ होइया हे ई होइया। रे भाई कतबो सिरक वरबी तऽ धान सिरक से बढ़ि कऽ दुनिया में कोनो सिरक नहि अछि। जनकपुर वाली ये जनकपुर वाली ये ए आबै छी आइ कते बजै छी यो जा यो नहीं ये तो आइ ई खर पर खर पर कथी के बिछाना घर में नहीं सुतबै रूम में बैठो। बाप रे बाप रात खिना तते सिपा मार लगे तते सिपा मार लगे एक बेर ने हमर देह गरमायल छै से बुझलियै। तऽ अहाँके बकरिये वाला घर भेटल गई आइ पागल छी कथी। हमरा आदत छलैया तोरा जड़ा महीना लार के ओछाइन करिए ओहि पर से मोटगर के पुआर दिए आ बाबू रे बाबू एकोटा सलगा जे ओढ़लिए तऽ धुनि फेकऽ लगे। तऽ अहाँके आदत हव कि नहि? हमर आदत नहि है एहिमे सुतऽ के, ब्लैंकेट में सुतै छी हम। हाँ तऽ ब्लैंकेट में सुतै छी ने हाँ। तऽ ओढ़बै ब्लैंकेटे चारू भर से और तर में पुआर गर्मी गरम। बाबू आइ तक तऽ जिंदगी में कहियो नहीं पुआर पर सुतल छी। हसर काइलो खटिया जाड़ा लगे जाड़े में बलमा प्यारा लगे सर काइलो खटिया जाड़ा लगे। और कथी कहै छै? हमरा नहीं आबे महासन के गायक थोड़ी से हमरा आइते गाना। जाड़े में बलमा प्यारा लगे सर काइलो हसर काइलो खटिया जाड़ा लगे। बूढ़ भऽ गेलै नाक लगले हब। बूढ़ भऽ गेलियै तऽ लोग ले बूढ़ भऽ गेलियै अहाँ बूढ़ भऽ गेलियै नहीं तऽ हमरा लग बूढ़ भऽ अहाँ बात खइए नहीं आनो। कहू खालू कोबी आलू के तरकारी हाँ मरचाई कचका तरुआ हाँ आ लाख के साग तरम हाँ आ दुनू प्राणी खेबै हाँ। आ जे छै से बेड बिस्तारा छोड़ि कऽ आइ छी ना गरम गरम जिंदगी आ ऐश करबै। अहू के लेकिन मानऽ पड़त कोन दुनिया के छी अखन के जमाना में के सुते है एहन पर के ओहन की करे है। ये सुतै से मतलब छै कि गरम से मतलब छै? ये आ दूगो ब्लैंकेट जे ओढ़ लेबै जार लगतै कहू तऽ। दुई गो ब्लैंकेट से काम नहीं छै। शरीर का अहाँ जे छै से रेसिस्ट करे के कैपेसिटी भए गेल छै कि हम किसान के बेटा छियै। हाँ पुआर जिंदाबाद धन सिरक जिंदाबाद बुझलियै। अहाँके मन याद नहि सुते के सुताबा नहि तऽ चलि जाइत रहू ओतै सुतब। तऽ हम अकेला केना सुतबी? एहि डर नहि लगतै हमरा? हमर डार्लिंग ये वास्तव में हमर अर्धांगिनी छी। घर वाले तऽ घर वाला के अर्धांगिनी रहबे करे है। ये अहाँ हमर साथ कहियो नहि छोड़ब के? दुजा केहन बात करै छी? छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक मरते दम नहीं अगले जन्म तक अगले जन्म नहीं जन्म जन्म तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। आइ एहने रहब की हमरा सब दिन? ग सब दिन गो सब दिन अहाँके कले जाय हमर कले कले जाय जे टकराइ छै ने। हाँ बड़ा खसे उठलिए रोटी गेलै। देखी तऽ बच्चा जन केना करी है। बोई जाइ छै गोटी। अब चलू खाना पीना बनबै लए। खाना बनबै? हाँ चलू। चलू ने भात चढ़ाइए देने छी ओना जाइ छी हम खाना बनबै। हेती रामलाल भैया। हाँ रामलाल भैया। अरे के छै रे? कौन कोना से बजै छ हो मर जा हो बकरी भी एला नहीं तब गाय ए गाय या बकरी भी दे ताना बिछा दे तो दाद पागले छी लेकिन आइ हो ते ना पुआरा बिछा के कथि करै छै गोहाली घर में एनिया ने जूता खोल ले एनिया ई कोन लीला करै छ तू हमरा त समझे में नै एलै तोहर बात कोन लीला हां आ बुझबी तू लीला बैठ बढ़िया से बैठ ओछरा वाला घर में बैठल छ हमरा कहै छ बैठ ओछरा वाला घर छै तब रे हां हमार बाप दादा का पहिने जमाना में अच्छा लत्ता कपड़ा नहीं जुमे मार कीन के सलगा किने अच्छा आ जाड़ा महीना दाम के लहा पुआर जे है छै हां हां पुआर है ना और में कदे मोटगर से खूब ए जकरा हम तो अखनी तोसक कहै छी तोसक हां तोसक कह ना त आ तोसक के नाना छियै नाना ए हो भैया दुनिया कत से कत गेलै चांद में लोग रेस्टोरेंट खोल रहल है जमीन कीन रहल है घर बनेते आ भविष्य में आ तू एते छ हां एहिठना कहना छै छजे त ठाम रह पादी आ नहीं त पाइतो जा पढ़ाइतो जा आइ रे हां कह ना गरीब घर के धिया पुता छी ओना त तू जहिया से विदेश गेलै या तहिया से तते ने स्टैंडर्ड भए गेलै या ये करियो केस के देखै छियै एकदम सोना के केस रंगा लेलै या हौ आइ काल्हि के फैशन है त फैशन छियै बौआ रे विदेश गेला 10 ठीना गेला 10टा बात सीखला नीक बात छै लेकिन आइ काल्हि पछिया जे सीखऽ लगै छै बौआ अच्छा पछिया सीखऽ लगै छै तऽ सिर के या कमर के के गुदाने जड़ सार कोनो दऽ के ढीकिए जाइ छै आई में तोरा ठंडा नहीं लगता ठंडा रे एहन तोसक दुनिया के कोनो कोना में नहीं बनल छै उ मिथिलांचल में मात्रे बनल छै उ बात तो तू ठीके कहल भैया हमरे तोरे गांव में ही रे हो लेकिन विदेश में लोग रहे छै न कहां देखलिए पुआरा या एना बिछौना विदेश में बाप के हुड़िया आंखो देखते ही पुआर देखते नहीं पुआर त नहीं मिले है से त रे कल के जैठाम सुगा पर है वेद पुराण यो भैया वाह जैठाम सुगा पर है वेद पुराण यो भैया सब सपा बने धरती पर मिथिला धाम यो भैया तोहर बात में तो दम छ भैया लेकिन आ देख समय संग संगे आदमी के तो चलऽ पड़ले न हो समय बदलि गेलै आ तैयो तू हमरो बाप दादा सब करैत हेतै आब जे ई करबै त लोग हंसता नहीं हम तोरा क्या बात कहै छियौ ये जनकपुर वाली छियै ये कनी चाय कहै छौ बना देले हाँ भौजी के हाथ के चाय पीलो बेसी दिन भऽ गेल ये ना ये सुनै छियै ने ये ये कथी भऽ गेल ये चैन से खाना नहीं बनबै देब हमरा हां मोटकी तोरा देश हमरे जो कखनो कथी भेल आपको बौआ विदेश गेलै 3-4 साल पहिले हां तो से हमहूँ देखै छी 3-4 साल पहिले तो देखै छियै तऽ सएह कहै छै कहलू हमरे दूध नहीं है ने दूध तो नहीं होती है तो नेमो के चाय बना बुझलियै हां आ कहाँ जाने बौआ कहै छै भैया एहन बेड अंदाज कर तो ऐसा आनंद दुनिया में कतौ आबै छै नहीं से तो नहीं आबै है ये बौआ कथी कहू ए अहूँ भैया के पक्ष में छियै ने अब घर वाला आए तो ओकरे पक्ष में रहबै कि अहाँ के पक्ष में घर वाली घर वाला कथी कहू त सुपत बात कही ने त घर वाला है त ओकरे पक्ष में है ओकरा नहीं जे घर वाली नहीं सुपत बात है बौआ बड गरम है गरम ए लिया लिया अब अहाँ सब के एही में तो चाय बना वाला आइन दे चाय बना के रहू बौआ ये भैया हो हम तोरा कहै छु कह न कह ऐ पर तोरा सुतला से न जाड़ हेतौ हां आ न कोनो बीमारी हेतौ मिथिलांचल एहन चीज छियै जे एहिठिना दुनिया के सारो ऐश आराम छै आ लोग का प्राविधिक सेक्टर ला तते जीव बेकल छै जेना घड़ी भेलो जेना टॉर्च भेलो जेना सूटकेस भेलो जेना टीवी भेलो जेना कैमरा भेलो जेना मोबाइल भेलो हाँ। बेकल छै। अरे मोबाइल नहीं रे पहिने तो लोग के बातचीत है ने हाँ हो भैया बात तऽ होइ छलै, सबसे समादे से बात भऽ जाइ छलै। ओही सब खातिर लोग विदेश जाइ छै रे। विदेश कते दिन, 10 साल में 20 साल। हाँ आ तकर बाद तकर बाद तऽ फेर घरे। एहि द्वारा कहना छै बौआ, जे जते अपना छै ताहिमे खुश रहना चाही। भैया हो तू तऽ हमरा आँखि खोलि देलह, बड़ी निमन बात कहलह। नहीं ठीक छै, तोरा आरके छौड़ा छै, हर चीज कमाए एलही 10 टका, नीक बात छै। धिया पुता के बढ़िया स्कूल में पढ़ा, बढ़िया से खो पी, आ लिबासो ने तोहर बदलि गेलौ। हाँ ओ बात तऽ आब की करियौ, ओ तऽ लोकके देखा सीखी में जेहने लगबै छलै ओहने लगा लै छै, आदत भऽ गेलै आब की। ठीक छै, नहीं कोनो बात। हम ई तोरा दर्शेलियो जे अपना मिथिला अंचल सेवा सुविधा रे, पेरवा के खोप में रहे छै, एकटा कोठा ले लेल आ गर्मी में एना हवा लाइन जे कटि जाइ छै रोड पर टहले ले गेल। मिथिलांचल में तेना नहीं छै रे, अपना दुआरि पे एना के मालिक जकाँ बैठ फुर्र फुर्र हवा आबैत रहै छै, पूर्वा पछिया, कते आनंद आबैत रहै छै। ओहिमे तऽ दोसरे आनंद रहै छै, हौ अलगे चीज रहै छै ओ। आ विदेश में एसी बेसी कूलर सुलर हुलर। हो भैया रे बगैर एसी के एसी छै घर में, एहि लिबास में। नहीं बात एकदम तू सही कहले भैया। हो हमहूँ घरे जाइ छियै, हमर कनिया मानबे नहि करतै, तैयो हम एहने पुआरा आ ई लगा के आ बिछा के ऐसे हमहूँ उहे करबै, एगो रखबै शौक से। एक बेर प्रैक्टिकल कए के जाची न, भरि जाड़ा मन हेतो एहिना सुती। ठंडा। अरे लाओ चाहिए। ए भैया छोड़ि दहो, एहि मोटकी के देश हम रहै छै रे, एकटा काम के 3 बेर के करैत रहै छै। हमरा लेटो हेतै, हम जाइ छी। अरे कते दिन बेली जनकपुर वाली ये ये खद के है, रुको ना ये खदकैते छ। भौजी छोड़ि दियौ, हम जा रहल छी। अरे पाता छीतर रहे तन क्या कथा अन्ना रहिए, सोटकल छौड़ी महग सोटल रहे बुझली। हाँ आ कहै छौ तते ने उ जर्सी गाय के दूध खेलकै जे जर्सीए भेल जाइ छै दिने दिन। अब से तऽ देखै छियै भौजी। एक दिना बाजार गेलियो धान बेचै ले बौआ। हाँ भैया। ओ न कंटा पर एक कदम कहलियै ये कते भारी छै, अहाँ तौलै छी। एक कदम उ बैठला, एक कदम हम, हमरा तऽ फुट सीना लए कऽ ऊपर चलि गेली। अरे बाप, ओना में तऽ जान चलि जेतै तोहर। 80 किलो छै अखनी, आ हम कते से कह ना? कते? 45। सीधे डबल उल्टा भऽ गेल, तू सुखाले दै छ। देह नहि सगरे ये भेल चाहिए। ये भऽ गेल, या चलि एलियै। झूठा खदक कते पाकल छै, ताक चाय में तब लेलु। ले बुआ नहीं लो। आ जाओ अपना हमरा के गप सप करै छी दुनू भाई। वाह ए, कोन रहऽ न गप भैया। गप होइसे, आइ नहि सुन सकै छी हम। हो जाइ छी ओकर। अरे ले सुन। है नीक से बैठ ने, जेना लगै छै टॉयलेट में बैठल छै। लू ना ये केरा ओना बजै छी, दियौली में देखै छी गाड़ी में। बौआ छी छोटका भाई छी की बुझा गेलै? से तऽ बात सहिए छै भैया। कहलियो कि आइ काल्हि में तुरंत गाय बिसरि गेलै बुझली। हाँ लगै छलैया आ तुरंते 2 दिन भेलै ने बिसकला ये। हां केना भऽ गेलै ओना हो, नजर तजर लागि गेलै की? ने गाभीन छै रौ। ओहो हाँ ताहि दुआरे। आ फेर तऽ चैत में भी एतै ने ये। हां यही चैत में नीक छै ने नेमो के चाय। हाँ बढ़िया लाल चाय बढ़िया आबै छै भैया। आ लाले चाय हमरा जितना नेमो नहि रहै छै, हटिया नहि जाइ छै। हाँ दैना कागती के पता के मोल देलु। ये ओहो तऽ तू गाँवे वाला स्टाइल रखने छ। आयुर्वेदिक चाय पियै छी। ई गांवे के से था बौआ, हरेक एक रुपा गांवे के रहत। सही बात से बात कहलिए बौआ के। एना कर न, तू स्विट्जरलैंड चलि जो। नहीं जेबे हम आके छोड़ के स्विट्जरलैंड आ फुललैंड, अतै ठीक छी हम। कहै छै जे आ सुनू ने, आ कहलियै की तोरा आबै से पहिने हमरा आरके विचार भए गेलै, दुइये प्राण जे छोड़ा सब स्कूल गेल छलै। कतऽ कतऽ? आ ओहिना नहि ज्योति, आ कोन न कोन स्कूल कहै छलै रे, बोर्डिंग करे वाला स्कूल रे। ए बोर्डिंग स्कूल है ये, बोर्डिंग ए स्कूल। हाँ बोर्डिंग स्कूल। ए बोर्डिंग स्कूल। हाँ छोड़ा हमर दुनू बोर्डिंग स्कूल में पढ़ै छै। अच्छा अच्छा। कखनो हमरा कहऽ लगल I love you daddy, I love you mummy. अरे बाप रे बाप। बौआ लिखी ल्या धिया पुता के नीक जगह पढ़ाई छै, बढ़िया बात छै। हे सुनू ना, जब बौआ कहै छै से दुकर खा लेते जल्दी जल्दी अथी करे खाना खा ले तब दियो। नहीं भैया जाय पड़ते, हमरो घरे बनल छै ने खाना, त घरे नहीं खेबै त केना हेतै? हेतै ले दूसरो दिन आप घुरै ला या हेतै भैया, हमरा काम छै, हम निकलै छियै। हेतै हेतै लिअ भौजी बैठू। बड़ी स्वभाव बड़ी विचार से सब दिन से बौआ बड़ मोन। आ भैया भैया किलो करते रही जो हरदम कथी ला आकार मार तू। चलू ना खा ले, भनसा कऽ देने छी हम। अच्छा।